देख लियौ। आ देखै छियै वएह दिल्ली मोड़के पुल हुए यऽ आ एतऽ छै। तऽ एखन हम ऑर्डर केलहुँ हन चाट, किएकि सबसँ भोरे भोरे छै आ भोरे भोरे चाट खा कऽ देखै छियनि केहन स्वाद छै। मैथिली के अवतार एक नंबर कलाकार हमर भऽ जाउ ने सरकार के बनत ई सुमार अहाँ सजना के चर्चा चले मिथिलो के पार। एखन हम एलहुँ हन नमस्ते दरभंगामे आओर हिनकर जे मालिक छथिन हुनकासँ बातचीत कऽ लियौ। ई मालिक छथिन तऽ एड्रेस बता दियौ एकर। दिल्ली मोड़ छै। हँ। नमस्ते दरभंगा छै, मेरी वर्ल्ड के हॉस्पिटल के जस्ट बगल में छै। केना की सब मिलै छै, की सब छै व्यवस्था, सब चीज बता दियौ। यहाँ खाना नाश्ता के व्यवस्था छै, बर्थडे पार्टी के भी व्यवस्था छै। बर्थडे पार्टी में अगर अहाँके कहत तऽ अहाँ कऽ सकै छियै। हँ, कऽ छी। आ जे ई वीडियो देख कऽ आयत हुनका लेल डिस्काउंट वगैरह सब भऽ जेतै। देखियौ दिल्ली मोड़ के कतऽ छै से अहाँ सब लोकेशन जानि जेबै। बगल में जे छै से हॉस्पिटल छै आ ई छै नमस्ते दरभंगा के एंट्रेंस, सीढ़ी पर से चढ़बै तऽ के बाहर से देखा दै छी कि केहन छै ई। आओर अहाँ सब गोटा अबियौ, कियाकि दरभंगा में अगर किछु चालू भऽ रहल छै तऽ ओकरा चलबै के जिम्मेदारी दरभंगा वासी के छै। आओर अहाँ सबके यऽ तऽ जरूर अइयौ, एक बेर विजिट करियौ। अगर अहाँके सर्विस नीक लागै तऽ वहाँ पर यऽ, लेकिन एक बेर जरूर अइयौ। सुनू ये जाने जाना, हम अहाँके दीवाना, अहाँसँ प्रेम करै छी, हमर ने कोनो ठिकाना। सुनू ये जाने जाना, हम अहाँके दीवाना, अहाँसँ प्रेम करै छी, हमर ने कोनो ठिकाना। ये गोरिया के दिल में बसेलहुँ, ये गोरिया के अपन हम बनेलहुँ। एखन हम ऑर्डर केलहुँ हन चाट, कियाकि सबसँ भोरे भोरे छै आ भोरे भोरे चाट खा कऽ देखै छियनि केहन स्वाद छै। तऽ छै पूरा एकदम प्याज छै, चुकुन्दर डालल छै, दही छै। टेस्ट कऽ कऽ अहाँके बतबै छी केहन छै। पहिला बाइट लऽ कऽ देखै छियै। ठीक यऽ। एकर प्राइस कते रखने छियै भाइ? हमर ई एक्सपीरियंस कहि रहल यऽ कि 35 रुपैआमे जे चीज ई एतऽ दऽ रहल छथिन से नहि मिलत। तऽ एक बेर जरूर विजिट करियौ। ई पूरा जे छै से चाट सिर्फ 35 रुपीसके छै, तऽ एक बेर जरूर अइयौ। हम मस्त खा लै छी तब तक ढाँय ढाँय अहाँ सब देखियौ। आ नहि खाइके यऽ तऽ जल्दीसँ नमस्ते दरभंगा आबू। की भाय बना कऽ अनलथि हन। आउ अहूँ सब, आउ अहूँ सब एक बेर टेस्ट कऽ के देखियौ केहन बनाबै छी हम। एकदम मस्त बनबै छियै, मस्त छै। आ अहाँ सबके जे छै से एतऽ स्पेशल डिस्काउंटो मिल जायत। जी जी बिल्कुल डिस्काउंट मिल जायत। एखन एक महीना भेलै हन खुलला, तऽ अहाँ सब अइयौ, सपोर्ट करियौ भाइके। आ ई छथिन मालिक। बाद बाकी अहाँ सब गोटा एक बेर अइयौ नमस्ते दरभंगा। आ बाहर से एखन देखा दै छी केहन छै। दिल्ली मोड़ पर यऽ, एड्रेस बार बार कहि रहल छी। बगल में कोन हॉस्पिटल छै? मेडी वर्ल्ड। मेडी वर्ल्ड, मेडी वर्ल्ड हॉस्पिटल के जस्ट बगल में छै नमस्ते दरभंगा। तऽ एक बेर जरूर विजिट करियौ। और इएह छै जे छै से बाहर से नमस्ते दरभंगा। आ ई बाटे रास्ता अहाँ जेबै ऊपर तऽ अहाँके रेस्टोरेंट मिल जायत। तऽ एक बेर जरूर विजिट करियौ। देखियौ दिल्ली मोड़ पर छै। एतऽ बाहर में कते पी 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 करै छै रे भाय। एतऽ बाहर में एक हिनकर स्टॉल सेहो लागल छनि आ एतौ नमस्ते दरभंगा लिखल है। एक बेर जे छै से विजिट जरूर करू एतऽ।